बड़ नीक लागत है रे। बस 2 किलोमीटर और दूरी है। अरे, कतऽ दूर छौ रे? आबि गेलियै, आबि गेलियै। आ बस कुछ दूरे है बचल। अरे, दिन भर लगा देले गाड़ी में, बोले छे कुछ दिन बचल बा रे। जल्दी चल ना तऽ हम कूद के भाग जबौ रे। हाय, यार, बात करै छै? अहाँ कूदि कऽ केना भागबै? ना रहबो ओते देर रे गाड़ी में, हमरा मन न लागत हौ रे। लगतौ ना मन, लगतौ। अखनी तक कोबर घर जाइते छै तू, हाँ? अरे, हमरा में हमरा खाना के लेल काजा देबी? खाना में जे चाहबै अहाँके से बना देबै। मुर्गा होय, मटर होय, पनीर होय। रे, हम 4 किलो के दियो दूध जे छै ना पियत हतियो रे, देबी ना दूध हमरा? हाँ, 1 लीटर दूध यहाँ खातिर हम जे है लगा देबै आ 1 लीटर दूध हम पीबै, बुझली? हाँ रे, सुन ले लियो। चिंता नहीं करे के। हाँ रे, हाँ, जे जे कहबै से से हम पूरा कऽ देबै। तोरा घर में के के हती रे? कोई लड़ाई झगड़ा न न करतो हमरा से रे? है, क्या करते हमरा से लड़ाई? एगो तोरा से बेटा ना है, रे। एगो पुतहु है, झगड़ा किया करते? अच्छा, तो पुतहुआ हमर काम सब करतो ना? हाँ, सब काम अहाँके कऽ देत। खाना बना के खिलौतो ना? हाँ। अब गोर हाथ दबा देतो ना? सब कऽ देतै रे। उ ने कऽ देतै तऽ हम यहाँ के गोर हाथ सब दबा अरे ना देबै। रे, तो पुतहुआ कोन काम के? हाँ, अहाँके जे है सब कुछ दबा देत। पुतहु तऽ हमर लक्ष्मीनिया पुतहु है। भोरे भोरे सूत के उठतो ना तो बोलबी सास के गोर लागेला रे। हाँ, लगतै अहाँके गोर, बुझली? कोनो 6 दिक्कत बजे हमरा कभी चाय बिस्कुट दे देला। हाँ, चायो बना कऽ देत अहाँके, बिस्किट देत, सवेर सकाल नाश्ता, ओहिके बाद कलाउ सब देत अहाँके। हमर साहेब के शर्त याद हौ ना तोरा रे? आँय? हमर साहेब के शर्त याद हौ ना? हाँ, सब हमरा ई याद है। जे जे यहाँ कहलियै सब हमरा ध्यान है। अगर एगो कुछ में कमी भ गेलौ ना तो हम ना रहबो, चल जबो। नहीं, कोनो चीज में दिक्कत यहाँ के नहीं होत। रे, गाड़ी कितने झोला मारत है रे, लागत है कि कूद के फेंका जेब हम बाहर। रास्ते है वहाँ तऽ की करबै? फुची फुची है गाड़ी, कुदै कुदै कर चलि रहलै हन। कौनी दिशा में लेके चला रे बटोहिया, कौनी दिशा में, कौनी दिशा में लेके चला रे बटोहिया, कौनी दिशा में? ओ ठहरी ठहरी ये सुहानी सी डगरी, जरा देखने दे, देखने दे। अब केना दूर घर हो तोहर? केना दूर ल जेबे तू? कूद के भाग जाबो जा। अरे, रुकू रुकू, हमरा देखे दिया। जल्दी देख, भूख में प्यास लग गेल रे। हाँ, ड्राइवर साहेब, ड्राइवर साहेब! की भेल? आबि गेलियै हम, गाड़ी कनि रोकि दियौ। आबि गेलियै यौ? आय, आबि गेलियै? हाँ, आबि गेलियै। इहे गांव घर है अहाँके? हाँ, इएह हमर गाँव ना भेल। घर के नी है घर? आइ कतऽ आइबे, देखै छै कदम पेरना। अच्छा, ओन्नी? हाँ। उतरू ना, उतरू ना। आ पहिले कने एकरा उतारू ना। केकरा? आ बकरी के। बाप रे बाप, आयो कैला ई आफत के लऽ ली आय? दोसर के बकरी छलै फुटरल रास्ता में, खेत में। कैला खोल लेले, उखाड़ लेले खुटरी एकर? आ दोसर के बकरी? आय? अहाँ नहि बुझै छियै। आँय, एहि उमरमे जे है ना ताकत नहि ने पेबै, ताहि दुआरे कहलियै लऽ लै छी बकरी आ एकरे दूध गाड़ि कऽ साँझ भिनसर दुनू प्राणी पीबै आ बस। आ बकरी वाली खोजते तब की करबै? आँय? आँय? जकर है तकर ना, यहाँके कथी ला करे जा फटैया? उतारू ना अपने से, ला जल्दी उतार। उतारू ना कनी। अरे, जल्दी उतार ना रे, 1 घंटा से बैठले छै यहाँ पर। उतारू, उतार, उतार। कहाँ एकरा लऽ जाउ? अहाँ इधरे लऽ जेबै। जाइ छी खुटारि देला की? नहीं यौ। हाँ? ऐ, हमरा हाथ धराब की? बड़का चीज के यहाँ जे है छोड़ देबै। चल। चल के बुधनी, चल। हमरा पकड़ना पड़तै। आगे। चल। अरे चल ना रे, चल ना। हमरा धेने रह। पैसा जब आगा। चल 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 चल। अरे कैसा गांव में ले आया हमको रे? ए इधर सुनू। हाँ। आ घर तो जाइ छी लेकिन उ बात याद है ना? आई सब हम याद रखने छियै। महीना लगतै आ 3000 रुपया दै के है, की बुझलियै? हाँ, अगर हाँ। महीना अगर बुझियो दै में कम केलियै, हाँ। हम बुधनी के लऽ के चलि जेबै घर, की अहाँ बुझलियै? चिंता नहि अरे भाई करू। तू टेंशन ना हाँ। ले रे, हम खुद चल महीना जेबै, लगतै, अहाँ किस्त जे है जमा कऽ देबै महीने महीने 3000 रुपया। बस महीने महीने अहाँके भुगतान हम कऽ देबै। हाँ, आ नहि महीना लगतै आ नहि देबै तकर बाद देखायब अहाँके की हाल करब। अरे कोनो बुधनी के लऽ के सारा हम बात चलि अभी जेबै। फाइनल कर ली। अहाँ एना किया छम छम कऽ रहल छियै? कोनो नाच करे जाइ छै अहाँ? अरे नाच केना करे नहि जाइ है, आँय? एकर आदत है पड़ल, भरि जिंदगी नचलकै ना हाँ। तऽ नाचे वाला आँय? पीटे वाला आदत है पड़ल मुजरा। आइ हमर पुतहु देख लेत अहाँके नचैत। अरे पुतौआ के डरो तो साइल शादी काहेला कर ली रे? वहे ना आइ पुतहु के जब रौदा। डर चलते कथी ला शादी के लिए? अब बोल दे त हम अभी चल जाबो। आइ अब बोल नहीं, दे ना अभी नहीं जाए के बुधनी, पैसा देने ना बुढ़वा। किस्त किस्त पर अहाँके ले ली हन हम। बुढ़वा अभी पैसा देने अभी नहीं जाए के है, जहिया तीन पैसा हजार। देनाइ बंद करते तहिया हम उठा के लऽ जेबै। महीने महीने सारा अहाँके बात हम फाइनल देब। कर के जेना चली। आगे से जे थारी घींच लै है, हाँ। तेनाहिते तकरा आगे से हम थारी घींच लेबै खाना वाला। ठीक है चल। बोली रे तू तो आ, आबि गेलियै? हाँ आबि गेलियै, इएह हमर घर दुआर है। अहाँके हम बेना हौंक देबै बैठ कऽ। चल चल। बुढ़वा बेना होइक देतौ ना, ठीक चुपचाप है, रह। सुन ले। बाबूजी पाइ देने ना। हाँ। ई सिनूर लगा लेलखिन हन, पाग पहिने छथिन आ माला, ई मौगी के छियन? आइ आइ अहाँ मुँह सम्हारि कऽ बाजू। आइ कनिया गोर लगियौ साउस के। ई हमर साउस भेलै। हाँ, साउस भेलै, हाँ। गोर लगी। देखत ना चाहिए कि बियाह क कैलिए हन गे, कोन बाप के मौगी चाहिए तू गे? ई ई की केना भेल? बोल ई के रहल भेल? छै? ई इएह बड़का बेटा भेलै हमर। बाबू ई की केलहक? अरे ई की केलहक? की केलियै बुझा नहि रहल हमे होतौ तोहर। अरे तू गोर लाग ना रे, तू खारा खारा तोरा मुँह वाला देखै सेवा छी। सुसुरखा में हमर कनिया कोनो दिक्कत दै छल? आँय? एकरा घर के सेवा कोई ना सुसुरखा में संस्कारी कोनो दिक्कत होइ छल? सेवे से नहि होइ है। ई बुढ़िया हमर जहिया से छोड़ि कऽ गेल तहिया से हमर दिल पर की बीतैया से हम ही धोकरा के मारि धोकरा में आयो तऽ खाइ आब छी। सब चारि साल के कथी धोकरा के मार धोक सुनथी कऽ देलक। कथी धोकरा के मार धोकरा सर छथिन? हिनका कपड़ा धोइए दै छलियन, आँय? तकर बाद पानि भरिए दै छलियन गोर नहाय हाथ लए। दबाइए दै छौ साँझ में। कपड़े धुए से नहीं होइ है तऽ आ खाना खाने बढ़ा के दिए से नहीं होइ है। चाय हिनका समय पर दैए दै छलियन, खैनी डिब्बा में भरि कऽ देबे करै छलियन आ खाना टाइम पर देबे करै छलियन। बड बोले तोरे पुतौआ रे, बड बोले। ए, जाहि समय हमर बियाह भेलै तहिए से हम विचारने रहियै कि हमर जवानी जे है लंबा समय तक कटत, लेकिन बुढ़िया हमर बुढ़िया आधे ब्यास में मरि गेलै। तऽ ई केहन छै, केना बोलि रहल छै? तहिया से हम ए, जे है केहन नहि छै। बड़ा अहाँके साउस तकलीफ जे है भेलै। बियाह कऽ के लेलकै हन, ई भेलै हमर पार्टनर। किस्त पर लऽ के एलै हन, कन सोनपुर से एलियै हन हमसब। बुढ़वा गेल छलै सोनपुर घूमे लए, ओते से बियाह कऽ के लेलकै हन। महीने महीने 3000 रुपया भरतै तभी रहतै, आ नहि भरतै तऽ लऽ के ना चलि तऽ जेबै। ना। आयो 3000 रुपया तोरा घर खर्ची ला किछु नहि आ रुपया 3000 देबह। हे बुधनी, 3000 महीने महीने भरे के है किस्त। आइ चुप हो। हे भगवान, तें हम कहै छलहुँ जे 3 दिनसँ आइ 3 रोज भेलै बुढ़बा कतऽ गेलै, तऽ अहाँ कहियै जे कतहु गेल हेतै घूमै आर लए, बूढ़ सूढ़ छै ककरो दूरा बथाना नहि। देखियौ बुढ़बा सोनपुर से आइ, आइ किस्त तू के सब- कनिया तू सब शांत रह। तोर पुतौआ के लोल बड चुप उठ आइ कनिया ज्यादा लोल टपा टपा बड़ा नहीं चोरै करिया। छौ रे, हम लोल के नोथ लेबौ रे। माछी होत यहाँ के एगो बात यहाँ जे हाँ, जान का बोलबै बाजू। एकरा। यौ बुढ़बा। साहेब के की बुढ़बा बाजब? जी, हाँ। आइ सुनू, किस्त पर होइ छै का गाड़ी, कोनो सामान सब, कपड़ा लत्ता, आ कि कनिया तऽ नहि आइ तक नैहरे बाप रे ससुरा बाप। सुनलियनि जे किस्त पर नहीं नहीं सुनलिए तऽ आइ देख लियौ ना एक चियार के। अरे किस्त पुतौआ पर होई बुढ़वा है। के सिखतौ सब कुछ रे। की नहीं मिले है किस्त पर, आय किराया पर की नहीं मिले है? कोनहू वाला चलत किराया पर, हंसहू वाला चलत किराया पर, की तऽ नहीं मिले है किराया किराया पर कनिया ले एतै। तब की किराया पर एलै हन कनिया। हे बुधनी, हाँ। ई महीना के तऽ बुढ़वा पाइ दऽ देन हो, हम जाइ छियौ, अगला महीना लगतौ तऽ हम तुरंत एबौ। ठीक हो। अरे हमरा न लागै छौ कि हमे घर में रह पबौ रे न। की पुतहु करबी कैसनो कनी न दुख बेटा कसनो। कनी दुख कष्ट हो तो बर्दाश्त क कर न पाइ न आइयो। लेने छियै। हाय। ई ताहि तऽ दुआरे। नटिनिया हम छियै जाइ छी यौ। की जाउ अहाँ। केना ठीक है। बोलै छै नटिनिया तऽ अगला बदना महीना वाली में हम आबै छै आयब। तेना। ठीक है, जाउ, एक तारीख के आबि जाउ। ठीक। आइयो। हाँ। जेना गोदना वाली नहि आबै छै गे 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 कहाँ गई गे साइ दुलरी सँ गे गोदनमा गोद लेने गे, तऽ तेनाही तऽ लगै छै गोदना पारे वाली नटिनिया के लऽ के एलियै हँ। ए, हाँ गे, मुँह तू में तऽ ताला देर से लगाओ। पहचान आली हमरा गे, ताला हमरा लगाओ छियै। मुँह में। हमरा आ मौगी टुकु के टुकु यहाँ जे बोलिए हमरा है नटिनिया नहि कहि सकै छी। अरे है तऽ की कहतै नटिनिया नहि कहतै तऽ? तऽ ई हमर साउस छियै आँय? हँ? मैं न होतै आँय? मैं साउस न होतै। हरी में करके ले एलुआ। तोहर बेटा पुतहु कोई न संस्कारी खौ रे। हाय एक सुनो, केना टुबु टुबु बोलै संस्कार छौ, नहि मुँह छै। ताकै छौ रे। एगो घरे खोपड़ी के जे आधा में भैंसी रहै छलै आ आधा में हम केनाहु के दुनू प्राणी रहै छलियै, आ एही ओलती में ने अहाँके जे छै से बिछा दै छलहुँ चटाइ तऽ सुतै छलियै। अहाँ चाहै छी जे हम जुआ बुढ़ारी में काहि कटी? आँय, हमर सुख ने परामत भेल कनिया के संगे, आ समय सकाल बुढ़िया मरि गेलै, तहिया से जुआनी के सम्हारि सम्हारि कऽ बुढ़ारी तक ने घिचलियै। आब हमरा से सम्हार में नहि रहै छै, तब जा कऽ बियाह कऽ के एली। तऽ बियाह कऽ के लेलखिन आ ई हमर साउस छियै, तऽ साउस के कतऽ रखथिन? घर कहाँ छनि? कतऽ रहतै? हाँ। ई हमरा ओछाइन पर रहतै जे पर हम सुतै छलियै। तऽ ओछाइन तऽ हिनकर एही बाल्टी में बिछा दै छलियनि, तऽ एतै बिछा देबनि। एतऽ? हाँ। एहन बात करै छी जे पलंग पर अहाँ ना दुनू ना, प्राणी हम रहै छियै घर ओहि में पर रहबौ। रहबै हम। हम जे घर नहि में गेलै। रहबौ, तोर बेटा पुतहु बाहर में रहतौ रे, न तऽ हम न रहबौ, चल जेबौ। अहाँ नहि न टेंशन लू, अहाँके ओछाइन ओहि ओछाइन पकड़बै जे पर ई सब सुतै है। ई बुढ़वा के केनियो शरम होइ छै जे बेटा पुतोह रहतै बाहर में सुतै, आ ई नटिनिया के कऽ के लेलखिन आ कहै छै कि जे तू अपन वाला बिछाउन खाली कर। आ एकर तऽ शरम होइ छै ने हिनका। मार देबौ अभी तोरा पुतोहुआ के हमरा रे, बहू नटिनिया के टिनिया एको बोलतौ बेर तऽ। नहि कहि सकै छी अहाँ नटिनिया। ताला लगा के मारू मुँह में। हम के ताला लगैबेन? ई ताला अपन जाथिन जतऽ हमरा घर जे छै से केना अपन करहो रे? जतऽ जाथिन। आइ देखियौ बौआ, तऽ। बहू के समझा ठीके ले। तऽ कहैया, ठीके तऽ कहैया, कोनो खराब कहैया? ये तऽ ठीके कहैया। की ठीक कहतै? ई हमरा सिखायत? हम घर के गार्जियन छी। आइ बूढ़ तऽ ई छलखिन। निकलि जाओ घर से, इहो घरे में रहतै ना। खाना खुआबै छली, अहाँके कोनो दिक्कत होइ छै? जे दिक्कत होइ छै से हम जनै छी। ई सुनथिन, दूगो अरे पोता सुन। छनि जवान। आ बात के फैसला कर ले। हम अपना मन से भागबौ ना तो तू हमरा एको गो रुपया ना देबी, आ तू अपन तू सब मिल के हमरा भगबी ना तो पैसा तोरा से हम लेबे करबो। बोल कथी में राजी छे तू? हाँ, नहि टेंशन लू, अहाँके महीने महीने 3000 भुगतान हम करबै। अहाँके खातिर घर घरारी, घर पर के एल्बेस्टर, भैंसी जगह भी नहीं से सबके बेच के भुगतान कऽ आब देबै। न भेलै, आब न तोहर और सुनो। जिंदगी बड़ा। घर घरारी एके एतनी जे छै से घरारिये छै, आ ई ओहि जे छै से नटिनिया के लऽ के बेच के दऽ तऽ बेच लेबै हम, नैहरा में जाके रह जेबै गे, नहीं अबै एतऽ। दूगो हाँ जे तऽ हम पोता सब छै। कथी लेके रहबै? आ सुनियो ने। कथी लऽ कऽ रहबै? सोच अपन। है अपन की सोच? हाँ। दूगो जे पोता छनि तकरा लेल सोचलखिन जे बियाह करे वाला पोता छनि, आ से जे बूढ़ में शादी कऽ लेलखिन। आँय, पोता अयतनि तऽ की कहतै? अरे पोता के माय बाप हेबे करे तऽ बुढ़वा काहे ला सोचतै गे? तू सब ना हम सोचबे कुछो पोता के। नहि जनै छी, बुझलहुँ की नहि? आब हमर कनिया वएह घर में रहतै बीच ए? में। एहि घर में? के? रहबै हम ओहि घर में बात रहबै। जतऽ छलखिन हन ततऽ जे छै से लऽ कऽ जाथिन। तब देखियौ जे कैसे जेथिन। पुतौआ करै छौ रे? आँय, रह देतौ की आगे रे? की बुझाइ है? की बुझाइ ई देतै? ढेला चप्पा में से एलै है? नहि। ए, चल गई, चल। चल। केहन देखै छियै रोकै हम केना बाप के कहै छै? बेटी। चल हट। चल। तू केना आगा छै? हो ना रे। कहै छौ नहि जात भो। ए। तक जो। हाँ? घर से निकालि देबौ से कोनो बाते नहि बुझै छी। ए। आ हमरा बहू के नहि जान देबा? हाँ रे, बाल बच्चेदार। चल, हमरा ई हटू, घर से हटू सामने केना से। हम हटि जेबै? नहि हटबै। जो जतऽ साल ततऽ के जैसे से दऽ आलौ बुढ़बा। की भगवान श्री का काम है तो सामने से हटू, हमरा बहू अरे के चल भूख ना रे, लगै ना है। हटतो रे, मार ना गिरा ससुर ना छै, चल ना। ससुर छै तऽ ससुर रहैत रह। हम जे तऽ हमरा इज्जत ने तू कर, तोर हम इज्जत करबो रे अब ले बुढ़बा। मार खो पुतौआ से तू। ए, हटू। आइयो। आहा, बजर की खसु। की करबै? उठू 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 उठू। देखियौ। आँय? की करबै? आइ महीना लागि गेलै, आ बुढ़वा से पाइ लेबै, ओहिके बाद फेर चलि जेबै। कहाँ गेलै यौ ढोराई बाबू? ढोराई बाबू, आई के छी यौ? भूल गेलियै एते जल्दी हमरा? आँय, आय, भूल गेलियै हमरा एते जल्दी? एते सवेरे महीना लागि गेलै। तऽ महीना लगलै नहि, दुख के दिन जे अबै है तऽ दिन पहाड़ भऽ जाइ है। हाँ। आ सुख के दिन जे आबै है तऽ पता है नहि चले कखनी महीना लगलै, कखनी दिन बीतलै। आइ रे बा। तऽ अहाँ बहुत सुख के लिए है ना, तैं दुआरे अहाँके पता नहि चलल कि महीना एते जल्दी लागि गेलै। की बुझलियै? ओ कनिया के हाथ के मेहदियो नहि छूटलै। आँय, आ अहाँके महीना झट दही लागि गेल। हाँ, महीना हमर थोड़ी लागि गेलै। अरे, महीना सबके ने लगै है। महीना एक एक तऽ लागि गेलै तारीख के। एहि महीनामे तऽ पाइ नहि पूरा पेबै हम। पाइ नहि पुरेबै? केना पुरेबै? सब खर्चा भऽ गेलै बियाहेमे। तब एते रह कहाँ गेलै गे बुधनी? चल बाहर निकल, बाहर निकल, चल। हाय, हाय, आबै चल, छियौ। सुनी कहाँ जाता है कथी संगे? भेलौ रे तोरा? चल, अब यहाँ नहीं रह के, चल निकल। हाय, ये हमर बहू कहाँ जाता है के संगे? अरे, किस्त पर के है, ओरिजिनल बहुत थोड़ी है। जब तक महीने महीने किस्त जमा करबै, पाइ जमा करबै, तभिए ई रह सके है। किस्त पर के सामान ओना नहीं रहे है। कोनो कथी सामान कहै छै, लेबै पैसा ना देतौ? नहीं, कहे बुढ़वा पैसा ना देबो, चल ए, घर। तब फिर काहे ला- हमरा संगे यहाँ अन्याय नहि करियौ। अखन तक कोनो सुख नहि सोगात पूरा भेल हन आब से हमरा। की के लिए नहीं के लिए उ सब नहीं जानै छियै हम सब। एते नहीं सोचै छियै की के लिए नहीं के लिए। हमरा तऽ महीना लगे बस पाइ चाही। किस्त जमा करियौ बस। नहीं जमा करबै तऽ अहाँके नहीं रहत सामान। चल गे, हाय। चल। चल, चल। घीच के लऽ जाइ है लोग केहन ए केहन अथी के। हनीमूनो नहि मनाबै लए गेलियै हन। से अरे, तऽ सब हम पैसा नहीं जानै दीदी दऽ छियै। देबै तऽ रह जबौ रे। पैसा कोई रहत भी तऽ कैसे सामान जे रहबौ? लोग किस्त पर के लै है तऽ क्षमता अनुसार अपन औकात दे के लेल जाइ है कि महीने महीने हम भरि पायब कि नहीं भरि पायब। बियाह जे तू केलहो एकरा से तऽ महीने महीने तोरा पाइ कहि देने छलै ने तऽ जमा करे ले, तऽ फेर तू नहीं देबा तो सामान, कोई भी सामान घींच के लऽ के चलि जेता ना। चल गे। सुनू ना। हाँ। 10 तारीख के यहाँ आयब। ना, एक मिनट में, एक सेकंड में। चल गे बुधनी, चल। हनीमून हमरा मनाबे दिअ ना यौ। चल चल चल। बाप रे बाप, ए हमरा शौक में पानी फेर देलक ई किस्त वाला। आ देखियौ, हमरा कोनो सुख नहि भेल ओकरा से, आ मौगी के घीच कऽ लऽ गेलै। कते हम सपना देखने रही जे ई अवस्था में बियाह केली हन तऽ हमर बाकी के जिंदगी खुशहाल से कटत, आ से देखियौ, पाइ नहि रहे के चलते में उठा पुठा कऽ लऽ गेलै। शौख में सोहारी आ केला के तरकारी भऽ गेलै। बाप रे बाप, इएह से लोक सब कहै है कि किस्त पर के सामान के कोनो गारंटी नहि, कखनी रहत कखनी नहि रहत से नहि जानि। देख लेलियै अहाँ सब, हम केली गलती से केली, लेकिन अहाँ सब गलती नहि करब। बुझलहुँ कि नहि? हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।